कहाँ देखै छियै रौ फेकना छी ने बौआ घरमे रे फेकना। की गे काकी की? दूध लए एलियै बौआ। दूध लेली? हँ, काल्हि छै ने चौरचन पाबनि। हँ। तऽ दूध लए एलियो। दूध तोरा हम केना देबौ? जकर बेना पकड़ि लेने छै, जकर पैसा ले तो ओकरा ने देबै कि हम तोरा देबौ दूध? ए, हमर रामलाल तोरा नहि देलकौ काल्हि पैसा? दूध जो काकी की बजै छ? रामलाल भैया से तऽ हमरा भेंट भेला 1 महीना भऽ गेल। तोरा भेटो नहि छ? अखन तक हमरा रामलाल भैया से भेंट नहि यऽ। हे फेकना, हे मजाक नहि करे, एकोटा बर्तन माने पौरना छै, काल्हि छै पाबनि हमरा। ए काकी केहन बात बजै छ तू? तोरा से मजाक किया करबो से कह तऽ? तू तऽ हमर मजकुआ नहि लगबी। देना छौ रामलाल पैसा तऽ हमरा दूध देबो, हम चलि जेबो। हम 10 आदमी के पहिले बेना लऽ लेने छियै, हमरा लग दूध फाजुल नहि छौ, हम नहि देबो। रामलाल नहि देलकौ पैसा? ना। हे भगवान, एकोटा बर्तन माने पौरना छी हम, छटपट छटपट के छटपट छै। जाके पूछी ने ककरा पाइ देने छौ, अपने बेटा से जाके पूछी के। हमरा और के 1 फुटी कौड़ी नहि देने छौ, आ हमरा लेने दूध फाजुलो नहि छौ जे तोरा हम देबो। केना करिए हम बौआ? हे देना छौ पैसा तऽ नहि कर मजाक हमरा। गे काकी की कहियौ तोरा, दए दे कते दूध, हम समझा चलि दियौ। जायब। 1 फुटी कौड़ी हमरा नहि देने छौ। नहि देना छौ पैसा? नहि गे। की करिए हम आब? हम दूध कतऽसँ हम भाय लगेबै? बाजार खसुआ हमरा की जनमलै बिलटौआ, सबटा पैसा के दारू पी लेलकै है, ककरो नहि पैसा पकड़ेना छै गाम में दूध के। जा मोर की भेलै? कहाँ देना छै ककरो दूध के पैसा? दारू पी लेलकै दूध पैसा के, कोई नहि दूध देलकै। कहै छै हमरा दिना नहि आलो ने छौ, नहि देना छौ। दारू पी लेलकै? हँ। हिन केना बुझलखिन दारू पी लेलकै? तऽ पैसा देली तऽ पैसा के केलकै की? दूध वाला के देने ने छै, ककरो एहिठिना गेले नहि छै, नहि देलकै कोई। ये नहि दोसर कोई के देने होतै, जतऽ जतऽ दूध आनै छथिन ने ओतऽ जाथुन ने। गेल रहियै, बचाइयो लए गेलियै, फेकनो लए गेलियै, कहै छै हमरा दुआरो पर नहि आयल छौ, नहि देने छौ पैसा। जकर पैसा पकड़ने छै ओकरा दूध देलियै, आब दूधो नहि छै देबो। गे माय गे, ई तऽ जुलुम भऽ जेतै। ई चौड़चन के दिन में की आँय? कऽ के धऽ देलकै से नहि। इतना दही पौरल छी, कहै छी ने खीर ला दूध भेलैया। कहाँ से ओकरा हम बिलटौआ के पैसा दए देलियै हाथ में? आब कतऽ से दूध लाबबै जे हम ओहि छाछी में कौरना में के पौरबै आ दही बनेबै आब आ काल्हे छै पाबै। हिनका कहने रहियै, हम कहने रहियै कि अपने चलि जायत ना, सब काज हमही केहन करियै गेलियै हमरा एते? सब काज हमही कर। हँ। कहलियै ने विलोचना छाड़ा नहि छै? हँ। ओकरा एक बेर कहने रहियै कि पबनी तिहार में दूध हमरा होत तऽ देब। हँ, ओकरो एना लगै बयाना छै। बता तऽ नहि देने छियै। नहि। जाते एक बेर ओकरा कहथुन तऽ की कहथुन करियै ने। कनिया, हमरो तऽ आब टेंशन भए गेलै, दही पौरल नहि छै, कथी लए कऽ हाथ उठतै काल्हि? बाप रे बा, मनुखो भेटै छै तऽ नसीबे पाइ के। की केहन भऽ गेलै हमर घरवाला से नहि जानी। पबनी तिहार में पाइ खर्चा करना जरूरी छलैया। अगले बार हमको श्याम चौरचन पावन खलाया की सांझ खाना खलाया नहीं भी ना हम उतरे ना खो बुझलिए। छुरी मजा न देगी, कंगन मजा न देगा, तेरे बगैर साजन सावन मजा न देगा। छुरी मजा न देगी, कंगन मजा न लेगा। कनी हँस कऽ कहू, कनी कैस कऽ कहू, से हमर घर की नहि छियै रे? हे से हमर घर, हमर बाबू जे 2000 बेसी बुझी सर खरीद लेबो अखनी। हम चिन्ह नहि छी हमरा की रामलाल नाम से। पैसा ककरा देली? पैसा की कैली? काल्हि कहने रहियो दूध वाला के देलो पैसा, की कैली? के छी तू गे? के छी? करे छी? हे ने ए आ दूध के पैसा ये देने रहियो से देलही दूध वाला सबके पैसा? दूध? कोन दूध? जे कोई ने हमरा अखनी दूध देलकै पाबनि के, आ चारो दुनिया चारो चारो दुनिया जे नच नची थुथना ला ने झाड़ि अरे दै छौ। खरी उड़े गए। काल्हि पैसा देलियो दूध वाला के दै लए की केलियै तेरे बगैर साजन सावन मजा न देगी चूड़ी है चूड़ी मजा न बात करे से पी के ये भाव के छै दारू ई दारू में कल तू टका सौ देली 500 टका अखनी हमरा चूचे दूध लग लोटा ले ला घुरा देल दूध का के पूरे एक फोन कर लेना ये दारू पी के आवे छै एक गाड़ी दूध से ले दूध दूध के के पूछे कते दूध लेबे बाप रे बाप बाप रे दूध बाप केन होइ छै भरि अंगना हैं मैं गे पेड़ा में जावे छलै झूले खसे मैं- गया लोटा लगे घुरलिए मैं गे हेलो मैं मैं छियै हम रे नहीं। मैं छियै आब चार कहियो टांगा ना भऽ गेलै तोरा कहियो ना। मैं ऊ छ हैं? कि हम छियै गोर लागे अब तोरा बुझाइ नहि छी हम के छियै नहि छियै मौगिया कुदाइ छी अरे पबनी तिहार के दिन में ककरो घर बनाए ना पी के होतै का नहीं हाथ ऐ दूध के पाई ककरा देलियै ककरा देलियै ककरा देलियै कौन दूध हैं कोन दूध बाप रे बाप रे बाप रे बाप बाप रे से हमरा सुनि लिया एक बेर फोन करू ने तोरा तऽ ईयर से लेके मुँह तक नीक जकाँ बुझै छियौ बुझ हैं ओहि पाई के पी के एलियै ने तू अही ला देलियो टाका अही ला टाका देलियो तोरा 500 हाँ दारू पिए ला कि काना लियो दूध लिह पाबनि के तुम्हारे से भी फूले लगे हाँ फूले जकाँ लगतौ आब तलवार तलवार जकाँ लगतौ बुझली आ दल देने फिरैया भर एतऽ से लेके एतऽ से लेके दिल्ली तक के लोग दो आदमी दल 16 आदमी को 16 आदमी आ बाप के हुंडिया खेतौ 16 आदमी आदमी एता के ने तोरा दही मुँह भेलै ने चक- दूध भेलै बुझली सरसन पावन हॉलीडे ओके पता ही नहीं हम जाइ छी ओकरा लग दूध ए जाइ छी पबनी तिहार करू नहीं करू हमरा आब नहीं झखायब हम नहीं रखे रास्ता धो ले लिया हम रुकऽ वाला छियै आब और सुनो हम नहीं और रुकऽ वाला। लोग राखी रही चौचन बावन में मनत आ नीक जकाँ सबके दल देले छै बजा बजा के खूब ठुसैया ही बुझले हम चललियै अरे रे बजल बजल खसुआ डांस कर रही छी ओ तो जे एलही है पबनी तिहार के दूध आनऽ ला पाइ देने छलुआ दारू पी के एलियै रे नीक नहीं होतौ तोरा हाँ छोड़ेंगे लोग चौथी ना साल से हम। कते डेराइ छै जे एक एकटा चीज पबनी तिहार के कहै छी नीक जकाँ जोड़ै छी छोड़ेंगे न हम तेरा साथ ओ ओ साथी मरते दम तक हम कहै छै अपना मती मे छै ई अपना मती गति मे छै कोन सब नशा हुनका? से डाउन छै रहू अहाँ अहाँके बेटा नीक जकाँ चौचन पाबनि मनाउ हम चलली नहि मरते दम नहीं देखै छौ देखै छौ? अगले जन्म तक अगले जन्म नहीं सात जन्म तक चदर खसुआ जखन तक ले तू नीचा में रहबे तखन तक ले एतबे डरामा छोड़ेंगे न हम ए! तेरा साथ छोड़ चलियो एनन बोरा चावे नौकनी 25 घंटा कर लो के पाबनि में तू हमरा बजर खसेली ना अंगना में हर हर खट खट काका हाँ एमा अब तऽ गेलौ मौगी हमरा ओकरा मोबाइल दे तऽ सब दल फिरा दै छियै आब सब दल फिरा देबही सब दल फिरा के कहि देलियै बेजत नहि हेबी अंगना मे अबे हमर कन्या से गेलै विदेश विदेश कमबै लए दिन के कते गज कना मुँह मे उठैया ई ई झाड़ि दै छौ ला ने ना मैं झाड़ि दै ओकरा छौ बात बुझै छी रामलाल सुनो जे तोरा आ तोरा कन्या के तोरा कन्या के छै मती मे फिल्मी गति मे सखी छै। रामलाल जी हम मर जेतो ना तो हमें बिहारे भेज दो बुझली मैं तोरा सामने में हम मरि जैतू ना तऽ हमरा नीक भए जेतै आब तोरा ओहो मौगी ने घुरि कऽ तऽ छोड़बी ने दारू दारू छोड़बी ने बिहो छै की करबै रे मरि गेल काम या की करियै एकरा हम आब तऽ ई बेसुआमे छै बच्चा खसा देबै छोड़ि दे नहि करबै हम पाबनि ताबनि जो आब ओहो मौगी चलि गेलै हम ककरा लए पाबनि करियै धिया पुता लोग पाबनि करै छै हम आब ककरा लए चढ़ायब बढ़ायब हमहूँ छोड़ि दै छियै जो नहि करबै पाबनि ये ये ई खाली हमरा हर हर खटखट केला अङ्गनामे ई की करबै बड़का टेंशन भए गेलै मौगियो चलि गेलै इहो बेहोशमे खेतै के ककरा लए करब हम पाबनि आब घुरि कऽ हम कोनो पर पाबनिके नाम नहि लेबै। हम दर्शक भी नमस्कार। देखियौ, जकरा अङ्गनामे धिया पुता दारू पिया भए जायत, गजपिया गजरिया मजरिया भए जायत, धिया पुता गड़बड़ा जायत, तकर अङ्गनाके काम सब दिन गड़बड़ाले रहत। आइ देखियौ, चौड़चन पाबनि सनके दिन काल्हि आ कनिया निकलि गेलै हमरा। ई दारू पी कऽ बेहोश भए गेलै। आब कहू, हमरा मन लगतै पाबनि करैत? धिये पुतेके पाबनि छै तऽ तेना हमरे जहिना अङ्गनामे देखलियै, हमरा अङ्गनामे होइ छै एना। अहूँ अपना अपना धिया पुताके सुधारैके कोशिश करब। हमरे जोका नहि करब तऽ हमरे जोका एहने टेंशन हैत। नमस्कार।